हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे। आइ हमर ई बगानमे ने बहुत सारा घास भऽ गेल छै। देखियौ, ई घासके हटा दै छियै। ई गुलाबक गाछ सबके देखियौ, लपेट लेने छै। ई गाछ सबके ने धीरे धीरे ई जाम कऽ देतै। एतऽ छै मिर्चीके गाछ। बहुत सारा घास छलै हन। देखियौ, एतेक घास भऽ गेल छलै हन। आओर एहि समय बारिशके पानि सेहो जमि गेल छलै हन, तऽ एहिमे ने फेर नया नया गाछ सब लगेबै, तऽ ओहिके वजहसँ एकरा सबके उलटि देलियै हँ। एहि देखियौ, उलटि देलियै हँ। आओर ई धूपमे सूखि जेतै। ई माटि सब ई जहन धूपमे सूखि जेतै, तऽ फेरसँ एहिमे गोबर आओर खाद मिला कऽ तकर बाद नया गाछ लगेबै, तऽ ओ बहुत सुन्दर गाछ तहन फेर निकलतै। आओर जहन गाछ निकलतै, तहन अहाँ सबके फेर देखायब जे ई एतेक सुन्दर सुन्दर लगतै जे। लेकिन एखन छै कि बारिशके वजहसँ पानि देखियौ केहन टप टप निकलै छै। आओर ई यदि भरल रहि जेतै किछु दिन, तऽ एहिमे डेंगू भऽ जाइ छै। आओर ई डेंगू बहुत बड़का भयावह रूप लऽ लै छै। तऽ एकरा चेंज कऽ देलियै। एहिमे गाछ किछु नष्ट सेहो भऽ गेल छलै हँ, तऽ ओकरा माटिके सुखेबै। सुखेलाके बाद एहिमे गोबर खाद सब देबै। इहो छी एकटा मिरचाइएके गाछ। आओर एकर बगलेमे गुलाबके गाछ सेहो छै। हैया देखियौ पत्ती सब। एहिमे देखियौ, कते छोटे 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 छै निकलल मिर्ची सब, छोट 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 छोट। भऽ सकैए अहाँ सबके बहुत सारा नहि देखाइ दैत हैत, लेकिन बहुत सारा छै एहिमे छोटे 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 छोटे। आओर एहन गोल मिर्ची होइ छै आओर बहुत तीखा होइ छै। मने एकटा पूरा अहाँके खायल नहि हैत, एतेक तीखा ई मिर्ची होइ छै। तऽ हम सोचलहुँ, किया नहि एकरा बढ़िआँसँ सफाइ कऽ देबै? आ सफाइ केलाके बाद फेरसँ एतऽ किछु सागके बीज सब छीट सकै छी। आओर ई बागवानी सब करैत हमरा बहुत नीक लगैया, तऽ हम सोचलहुँ अहूँ सबसँ शेयर करी वीडियो। आओर अहूँ सबके यदि नीक लागैत हुए बागवानी केनाइ, तऽ कमेंट बॉक्समे जरूर लिखब। तऽ देखियौ, बीच बीचमे की होइ छै जे छटिंग कटिंग नहि केलासँ ई गुलाबके बीचमे देखियौ, ई एहन निकलि गेल छै। एहिमे फूल नहि होइ छै, तऽ ताहि दुआरे बीच बीचमे सफाइ करऽ पड़ै छै। मिलै छी फेर नेक्स्ट वीडियोमे।